कऽ लऽ लिहे सुंघ लिहे आ एना कऽ फेंक दे जेना करेजा गिरल कथी कथी हाँ आ दोसर बाजी लऽ कऽ थुक थुका दे थु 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 एना कऽ फेंक दे गई दिया गई सब फेंक दे ना गई हमर बेटी केहन भऽ गेलै गई गई कहे नहीं आ लल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना सात आ तेसर नंबर लऽ कऽ आ जे होइ कहिया हे भगवान जे कोई हमरा बेटी के कुछो गलत देतै ओ हमरा पहिले होय हमर बेटी के नहि ले धा खा ले खा लेना खा लेना एक नंबर के तब भागो छुछुनर छै यार लोल चलेबे लोल पर लोल धऽ कऽ चीर दे तबे खा ले हमरा चिन्हले हन कहने हम छुछुनर छी कि इहे जिबलहिया देखिए केओ कोनो सामान दै हो तऽ हम चीख लै छी कहीं जहर दऽ देलको बेटी बाप नहि हो कह ना होते जा जा घरे जा दालि चढ़ल कनिका आँच लगा देबै खाना बनवा के कहिया सीख गया जो ने देखिए बिलैया जनमल के हम तत मार मारबै गा छाती धक धका गेल तते जोर से कोकियले कथी भेल तोरा गाय हाय 10 रुपया दे। हैं? दे ना। आगे आब 10 रुपया लऽ कऽ कथी करबै तो? जाइ छी चॉकलेट की ना। ई हालर के शांत देबही आगे ग बकरी रहै है से जखने पत्ता घटे है तऽ फेर भेमिया है लापता। कोनो जोगरक नहि है गए। लगले गेल छलैया मेलामे घूमऽ ला तऽ कचरी खायब तऽ कथी चाउमीन खायब, एते खेलकैया, भात खेलकैया, फेर गेलै एतबा कुरकुर खाइ आ तब फेर चॉकलेट खेतै। गए अकील के दुश्मन गे, कनिका कंठो के स्थिर रह दे, कंठ फाटि जतौ। जो जो जो। जुआन दे हम ले। गे काल्हि खुमा लिया, मारब धोछिया हम कपारे फोड़ि देबा। चल काल्हि खुमा लिया बेटी ने, जा कनि बतिया छी काकी सब सजाउ ना। हाँ तो काल्हि होती है आइयो तो दे। जे धिया पुता नहि छै धाकर्षण के भेल, कनिका सोच न जो न कनिका बतिया छी। दिया ना। अगे तो कथी बुझै छी गाय? धिया पुता छै तो मारबौ या क्या चाट के ना धकरबी कहीं के धाकर्षण के छै भऽ गेल। अखन तऽ बियाह करा देबै तऽ सोचे साले चारि गो धिया पुता होतो। सटके नहि बाजऽ चाहै छी, मुँह नहि अंगुरी दऽ कऽ बोलबैया हमरा सँ। गे जो ना जो ना, दोसर दिन आ ली हे कैला मारि खाइ छै। दे ना। गे हमर माता आयल, जो घर ने लऽ ली हे, जो डिब्बा में। गए गए पागल बना कऽ ई जनमल नहीं है। गए गे बुझा जेना कोन धार से एकरा छानि कऽ अनने छी हम। कथी कहै छै तैयो मनके शान्त करै छी जे बेटी जाठी है, धिया पुता तऽ मतारे बाप पर ने दुलरू हेतै। आय अखन तऽ बियाह दान करा देबै, घरे जतै, 17 गो टेंशन होतै, घर परिवार चलबऽ के सीख लेतै। एगो बात कहता दीदी, हमर बेटी केहन लगल? सुन्दर है ना? हे सोचै छियै कथी जे कोनो लड़का नीमन भेटै तऽ अपना बेटीके बियाह दान करा दियै। के या बौआ, या पहिले दाढ़ी कटा कऽ आउ तब मुँह देखाइत। हमरा भरि मुँह जंगल रखने है, लड़का केहनो नहीं गए यहाँ। अच्छा ठीक है, पगड़ी हटा। कथी बुझै छियै कलकतिया वाली के? कलकतिया वाली ओना नहि बेटी के बियाह करऽ वाला है। ढोलक बजा के देखेंगे आ तखन बियाह कराएंगे अपना बेटी के। ई नहि जे बियाह करऽ गेल तऽ लड़का सब नौकरी पकड़ि लेला, करा देला तऽ घर नहि बैठल तेहन गे। देखी गे गे तरकारियो चढ़ल है गे। चलत सब तो ठीक छै ने? तू सब तो ठीके रहबह। की कहिया, हमरा बड़ टेंशन है। हम सोच छी आब हम बियाह करबै, लेकिन हमर बाबू माय बियाहे नहीं करबऽ चाहे है। की जाने के लिए ओकरा दुनू के दिमाग में की चले है, कोनो था पता नहीं चले। कतनो मनबै छी तऽ मानबे नहीं करे। तऽ हमहूँ लास्ट वाली कहलिए, अगर जे हमर जे बियाह नहीं करा देबऽ तू सब तऽ हम मर जेबै। डरे दुनू कोई मान गेलै, कहलक एकलौता बेटा छियै तू, कहा हमरा कहलकै तू कैला मरबे, तोरा बियाह करा देबो। तऽ हमर माय बाबू गाँव में बात चलल के कतौ कतौ तऽ अगुआ सब एलै हमरा घरे, सब कोइ देख सुनि लेलकै, चाय पी लेलकै, खाना खा लेलकै, आ तकर बाद हमर बाबू के की कहै, अहाँके बेटा नहि पसीन यऽ। मरबै, ई तऽ टेंशन वाला बात भऽ गेलै। हमहूँ कहलियै अपना बाबू के, बाबू तू टेंशन नहि ले, कैला कि एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै। हमहूँ तऽ टेंशने वाला बात है, की कहिए, अभी तक हम अपन मन के बात नहीं कहने छियै। आ ऊ हके तऽ मालूम बा, कलकतिया वाली के बेटी। एहि बाटी चच्चा भेटै, ओकरा डायरेक्ट हम अपन दिल के बात कहि देबै। आ कोन गीत सुनेबै तऽ सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी, देखू से होती है सबको हैरानी, सुंदर सा मुखरा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। इहे गीत सुनेबै, हम अपन दिल के बात कहबै। कतऽ हेतै जाइ छी, तकै छी, जतऽ भेटे ओतहि फटाक कहि देबै, कैला कि हमरो बियाह करे के ने है। नहीं तो चलते सकी, हम अपना माय से जिद क के ला लै छियै। आरो बा जे करी से चार कर चलते आइबे गेलै। रतीली। हां। गई निमा, कतऽ जाइ छी? हम? हाँ, तू। दुकान पर। दुकान पर अकेले कैला जाइ छी? हमरा साथ में लग के चल ना। तोरा? हो, हमरा। देख छी कते भीड़ है। हाँ। आई भीड़ में जे जेबे नै, हाँ। फचरा फचरा उड़ जेबे। तब तक तोरा पत्ते नहीं हो, आई भीड़ में कौन तने हम निकलबै से खुद आदमी के नहीं पता चलते। हे, हमरा तोरा से फालतू बात नहीं करे के कोन काम, जल्दी से ना को। ओके। तू। सुन ला। हां। रतलिया। हां। हमने तोरा से बहुत प्यार कर छु। I love you Ratli. कथी? I love you. तू नहीं जाने छी हम केकर बेटी छी से। के कर? कलकतिया वाली के। आई के कलकतिया वाली के बेटी छै की तोरा पास दिल नहीं हो, दिल नहीं लगा सकै छी? गे my गे। कथी भेलो? कते बड़का बिसरा आदमी छी हम। कथी बिसरि गेलही? हमरा तोरा से एकटा बात करे के होय। को बाबू, कुल बात हो कह लगे। कहिया? हाँ, कहना। बड़ लाज लगी हो। आज धाज के छोड़, जे बात होते कहि दे फटाकी। लेकिन हमर माय जेना सिखै नहीं तेना कहबो। अच्छा ठीक है, नहीं कोनो। होते ने पिपही। हाँ रतिली। आय। I I. Love. यह ने यह ना सिखै ने है। तोर माई हने के सिखेले? हाँ। सुनता, तोहर बाप जे तोहर माई के जे I love you कहने हतो, तो तोहर माइयो तोहर बाप के साथी हने केने हतो। कह दे छु मरकी वाला, हमरा बाप माय पर जे गेले नै हाँ। तो यखिन तक चीर देबौ। नहीं, गलती बन। हाँ, आ हमर आगा पछा कइ ले हाँ। तो एकटा छलै से और एतनी टा बना देबौ मरकी वाला। हम कहले एकरा कहबै तऽ ई मारि जेतै, लेकिन ई नहि मारलकै। कोनो बात नहि, ई नहि मारलकै तऽ की भेलै? जाइ छियै एकरा घरे डायरेक्ट, हम अपन बियाह के बात एकर माइये से करबै। आ कहूँ जे एकर माय जे मानि गेलै तऽ हमरो दुनू के बियाह भऽ जेतै, चटमंगनी फट बियाह। तू सब तैयारी रे, कपड़ा लत्ता पहन के बरियाती लऽ जेबा। हाँ। प्रियतम हमर कमौआयो, कते कमेबै ढौआयो। प्रियतम हमर कमौआयो, कते कमेबै ढौआयो। मधुर में जीवन बीता, छन छन भेल मनोरथ पौआ यो। प्रियतम हमर कमौआयो, कते कमेबै ढौआयो। कथी कहिया, हमरा तऽ कथी भेलै? आई अबिते नहीं हर ससासुर का पार जर गे, अबिते नहीं हर ससासुर का पार जर गे, गौना काका हमर सरधुआ कतार चल गे, गौना काका हमर सरधुआ कतार चल गे। जकरा बियाह ने छियै बैठ कऽ खैने, ओकरा तऽ अपनो बेटीके बियाह ने खियाबै ने गए, गए बाप नहीं है ओकर, आब खो गैया के जते बर तोहारी, के जते बियाह दान जा जा। कथी भेल बेटी के गए? हमर सोना के के मारलक? कह ना, नाम करके कह दे ना, हम की करै छियै से। काकी गारि पढ़लकौ? हेबे करै तोहर काके डनी। नहीं काकी नहीं कुछ कहलक। तऽ कह, के कहलकौ तोरा? बोलत कथी होइया, कथी भेलौ? हमरा नहीं पिपी लाइन मारलकौ। गए दैया गए रे पिपी रे, बाजार गिरतब रे रे, केना का एकलौती बेटी के तो लाइन मारले रे बाजार खासुआ। गए देखियो गए, गए घूमना। कैला? हे भगवान, हे भगवान, हमार बेटी जिंदा है। आके बेटी। हाँ। आके पिपी जल लाइन मारल कौआ तऽ करेंट नहीं लगलो ना? पागल छ, दिमाग नहीं हौ? जा, हम कैला पागल रहब? लाइन आबै है तब ना बॉलो बर है, झटका लगै है लोग के। गई उ वाला लाइन नहीं। तऽ दोसर कोन लाइन होइ है? पिपी हमरा I love you कहलकौ। तऽ तो कुछो नहि कहली? नहीं। अगर केना बौकी भऽ गेलै, दिमाग नहीं है? ओ I love you कहल के चुपे चापे गल फुला के एलै, गल फुलिया के आइ के तोरा जवाब दिया चाही ना। आय ओना का सिखैली बेटी के, गे बेटी, जे एगो गारि पड़तौ तकरा 4 गो गारि पड़। आय जे तोरा एगो नीमन बात कहतौ तकरा 4 गो टहल कऽ दही। आ से केना मूर्ख हबी भऽ गेलै गए, एकरा I love you कहि देलकै, चुप्पे चापे आबि गेलै। गे तोरा कह चाही ना। आय जे I love you कहले पिपी बरबनिया, नीमन बात हो तो हमरा लागी, आ यदि खराब बात हो तो तोहरा I love you, तोहरा बाप के I love you, तोहरा बाबा के सारा बजा के I love you तो कैला ने कहि देबे? आई गई माई, वही 16 बरस के छौरा से हम बच्चा छोड़ बच्चा आई 80 बरस के बुढ़वा से प्यार कर लू। क्या माई गए, मतलब बियाह कर? हाँ, हमरा से बियाह करे चाहिए। गई दैया गई, एतने टाके नियरेसन के छौड़ा तोरा से बियाह कर कहलको? हाँ। तोरा बुते कुछो ने जवाब देल भेल? हम तोरे बेटी छी तोरे। कोन तीर मारि ले ले? माय पढ़ीबा के टांग पर टांग पकड़ के सीधा चीर देलिए या। गे देखिया, एतने टाके छौड़ा ओते बड़का बात कहलकै आ ई गेलै या टांग पर टांग धक्का चीर देलकै। चीर गे गैया, लूरही तोरा कहियो ने लूरि होतो गे। गे कनिका जे चीरल कहियो तऽ कोनो डॉक्टर सुइया धागा से सी देतै गे। आँय तोरा कनिका कहने छौ चीर कऽ आबला? आँय। तो कथी? गे भकलोल, खाइ छै एक कठौती का दाम नहीं है। वहन वहन के जे कोई रास्ता पेरा टोक, एकरा ओना के सिखेलिए, चिड़ी है नहीं बेटी, सीधा टांग पर टांग दे के बाजी फाड़ि दी जे चेथरी चेथरी भऽ जेतै आ डॉक्टरो पता लगबा में पागल भऽ जेतै जे कोन बाटे सुइया घुसैये। दूर गए अखलोहिया। हम आई आब देखबी तऽ उहे करबै। तो कुछो नहीं करबे, तो घर में जो सुगर के गुण नीपा जोग ने पोता जोग छै, तो घर जो ओकरा तऽ आब हम देखेबे केहन भऽ गेलै। बाप मतारि पढ़बै है लिखबै है, हमरा दियादनी के बेटा है गए टोले के, आ देखी तऽ हमरा बेटी के हमरा कहैया काकी काकी, आ हमरा बेटी के कहैया बियाह करला। मसरुआ के परवा के मूड़ी दऽ कऽ घेंटे मसोरि देबी, छोड़बै कहाँ? पहिले आबऽ तऽ सही। बड़ बाप मतारि के दया होतै तऽ ओकरा मतारियो के गरीबी कथी बुझै है ओ? ई छौड़ा के तऽ कतौ देखबो नहि करै छै। गोर लागै छै काकी। रावण के जनमल कोही के ओना कहला हा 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 कऽ कऽ। हैं कोन बड़का तीर मारि ले ले तो हैं कथी के हल्ला भेल?